हम मीनू झा गोर लगै छी समस्त मिथिलावासीके। जितियामे जे चूड़ा चढ़ायल जाइए ओ जानकारी लऽ कऽ उपस्थित छी, अपने लोकनिसँ साझा करै छी एहि वीडियोके माध्यमसँ। जितिया खूब नीकसँ सम्पन्न हुए, सभक बाल बच्चा दीर्घायु रहथि, तकर मंगल कामनाके संग सब गोटेके मैथिली गीतमाला चैनल पर मे हार्दिक स्वागत करै छी। जितियामे चूड़ा के सब चढ़ायब, के सब नहि चढ़ायब, ओ सब जानकारी एहि वीडियोके माध्यमसँ भेट जायत, तऽ सुनल जाउ। चूड़ा चढ़बैके जे शुभ मुहूर्त अछि ओ भरि दिन अछि, भोरेसँ, किएक तऽ सप्तमी भरि दिन छै, भरि राति छै, ताहि दुआरेसँ चूड़ा चढ़बैके जे शुभ समय छै से भरि दिन छै। भरि दिनमे कखनो चूड़ा चढ़ा सकै छी। आब सुनू जे चूड़ा के सब चढ़ेबै आ के सब नहि चढ़ेबै। तऽ चूड़ा सब गोटे चढ़ेबै, जे पितराइन खुएबै से तऽ चढ़ेबे करै छथिन, आ जे नहि खुएबै पितराइन, खाली व्रत टा करबै, ओहो सब चूड़ा चढ़ेबै। जे पितराइन नहि खुएबै, खाली व्रत करबै, ओ 3 ठाम चूड़ा चढ़ेबै, चील सियारके नामसँ आओर जितवाहनके नामसँ। आओर जे पितराइन खुअबै छथिन ओ जएटा पितराइन खुअबै छथिन तै ठाम चूड़ा चढ़बै छथिन। हर पितराइनोके नामसँ चूड़ा चढ़ल जाइ छै, आओर चील सियारके नामसँ आओर जितवाहनके नामसँ। जे नहि व्रत करै छथिन आ खाली पितराइन टा खुअबै छथिन ओहो से करै छथिन। आब सुनू जे चूड़ा जे चढ़ेबै से कोन पात परमे चढ़ेबै। तऽ जितवाहनके नामसँ जे चूड़ा चढ़तनि ओ केराके पात परमे चढ़तनि, आओर चील सियारके नामसँ जे चूड़ा चढ़ायल जाइ छै ओ झुङ्गनीके पात परमे चढ़ायल जाइ छै। जितवाहनके नाम परमे एहि दुआरे केराके पात परमे चूड़ा चढ़ायल जाइ छै जे ओहो भगवान छथिन, ताहि दुआरेसँ। तऽ भगवानके झुङ्गनीके पात परमे भोग नहि लगै छनि, ताहि दुआरेसँ जितवाहनके नामसँ जे चूड़ा चढ़ायब ओ केराके पात परमे चढ़ायब, आओर चील सियारके नामसँ जे चूड़ा चढ़ायब ओ झुङ्गनीके पात परमे चढ़ायब। चील सियारवला जे चूड़ा चढ़ायल रहत ओकरा छत परमे जाकऽ राखि देबै जे चिड़ै चुनमुनी खा लेतै, आओर जितवाहनके नामसँ जे चूड़ा चढ़ायल रहत ओ प्रसाद भेलै, तऽ ओ परिवारमे सब गोटे ओ चूड़ा पहिले खायब प्रसादके रूपे, तकर बाद भोजन करब। ओहि परमे पान सुपारी फल मिठाइ सब किछु चढ़ायब, तकर बाद उसगरब। इएह जानकारी छल जे अपने लोकनि सबसँ साझा केलहुँ चूड़ा चढ़बैके। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।